हे लै चला चाती पूजा गालू बजरंग बली के धुजा हे लै चला चाती पूजा गालू बजरंग बली के धुजा आ छोलका एलहुँ घल के काम काज धंधा आ मांगल ला जाइ छी चंदाना ओ छलके गेलहुँ घल के काम काज धंधा आ मांगल ला जाइ छी चंदाना। झुनालाल दोस्त। हाँ दोस्त। कहलियो कि एहि बेलका छोड़ो छठी पूजा धूमधाम से मनबै के है, बुझले? धूमधाम से मनेबही? हाँ। एते पाइ हेतौ तब ने। ये बुलबक नहीं तन आले जहाँ छत छत चलो छठी मैया लाथुन। हाँ। ओतऽ पाइ के कमी हो जेतै। से आँय? तऽ नहिये हुआ देतौ। उ से तऽ चलि जाइते छै उसलै ला, देखबी नहि चल कते ना कते दै छै। भोल गाँव में भाई चंदा उछलबे अपने भऽ जेतै। ए चल छठी पूजा के बहुते पाइ इकट्ठा, बुझली कि नहि? से तऽ भऽ जेबे ये। करतै। एकदम पंडाल बढ़िया जकाँ लगबै के है छल छठी माई के, बुझली? आ हे डीजे छे मंगाबै के है। आ हे नहीं हेतै ने अभी अच्छी पाइ भऽ जेतै। हाँ। तऽ नाचो प्रोग्राम कला देबै की कहै ने दोष लागै छै से आ हेतौ पैसा तब ने उगबुकेबही। ए हेबे करतै। से देखिए कि ने चल ने। देखे- देखबे करबी चंदा के। छल छठी माई के कृपा से जलूले चंदा उछलेतै। हुसैया भेलै मोर मनिहारी, हम बेचै छी तरकारी, हरा हरा सब्जी लेबै ये लै जाय जाउ, हरा हरा गोभी छै, मूली छै, बैगन छै, लै जाय जाउ, आबै जाय जाउ, आबै जाय जाउ। गे दाइ, गे दाइ, भरि गाँवमे जे बिका के छलै से बिकेलै। आब एक काम करै छी, अतै पथिया राखि कऽ जे बिकायके होतै से अतै बैठ कऽ अपन बेच लै छी। कते बौआ डाँड़ पीठी टूटि जाइ है घुमिते घुमिते गाँव घरमे। कहता अतै बैठ दे, अतै बैठ कऽ बेच लेबै सबटा तऽ चलि जेबै घर। हे तरकारी लेबै ये, हरा हरा साग सब्जी लै जाय जाउ। दोस्त लै, दोस्त लै, हे देखी ना तरकारी वाली है, अकेले से चलन चंदा मांगे चल छी। दोस्त, चल, चल। लै जाय जाउ एकदम ये सस्ता तरकारी सस्ता। वाली की तरकारी लेके आ देखियो, हे बाजार में मिलत अहाँके 30 रुपये तऽ हम दे देब 20 रुपया। कथी लेके आ जल्दी बाजू। बुझियो ये हम तरकारी नहीं ले नहीं एलो हन। नहीं एलो हन? नहीं। तो जल्दी से यहाँ से खिसको। हाँ। आले कतऽ खिचकिए, आले यहाँ से गप करे ला एलो हन। कहलू की हमरा से की गप करो, हमरा काम काज नहीं, अहीं से गप करू। कहलू की हे देखियो छलछती पूजा रे आबि दोस्त, गेलै हन। रे दोस्त, अहाँ चंदा एक दऽ सए दियौ। एक को के कर दी। सही बात कहला दोस्त। कथी कहलियो? चंदा सरस्वती पूजा के। सरस्वती पूजा के चंदा यहाँ दऽ दियौ एक चाहे एक अरे रुपैया। हम किया चंदा दी सरस्वती पूजा के? विद्यार्थी अहाँ सब छी तऽ अहाँ सब ने चंदा चुटकी लऽ कऽ अपने घर से करब पूजा पाठ, कि हम ओहिमे की करऽ जाउ? नाचऽ जाउ सरस्वती पूजा में? हमरा नाचल से नहीं अबैया। ए। देख देख देख, आले अहाँ के कहाँ कहै छी नाचै लए? आले हम सब तऽ छेबे छियै नाचै लए। आँय सरस्वती माई के मूर्ति बैठेबै आ ओतऽ डीजे बजतै, ओतऽ हम सब नाच करबै। तऽ जाउ ने नाचू ने, तऽ हमर माथा खाय लए किया एलहुँ? देखू देखू तरकारी वाली, हे हे एते कमाइ छी अहाँ आ एक छै एक रुपैआ अहाँ सरस्वती माई के नाम पर दैये देबै तऽ घटि जायत अहाँके। 101 रुपैआ? हाँ। अरे 10 रुपया तऽ हम देबे ने करबै, 101 रुपया के बात करै ई छी की अहाँ। बाजि रहल छी? देखियौ अहाँ फल फुलायब। ए पहिले से फलल फुलायल छियै, अतने के बट्टा बेटा है हमर। बुझा आले ओकला जिंदगी लंबा आयु देते, लंबा आयु कुछ नहीं आयत अहाँके बेटा के। हमर बेटा ओहने दंदना रहल है। हाँ। ये तलकाली वाली छोड़ू ना ऊँचा बात। कहलहुँ की हे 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 देखियौ हम सब बच्चा टीम कर रहल छै सरस्वती माई के पूजा, अहाँ दऽ दियौ ने एक साल हम 1 रुपया नहीं देब अहाँके तरकारी लेके या? नहीं। नहीं? नहीं। तो जाओ। देखी, देखी, देखी। तरकारी नहीं लेना, झूठो के हमर माथा अरे खराब चंदा कर दियौ देत। ने, ये। 1 रुपया नहीं जाओ, चंदा चुटकी ये मांगे चंदा आयल दियौ हमरा ने। से। अते मेहनत के कम तरकारी फरकारी बेचै छै, ओहो में कहना 121 रुपया दऽ दी एकरा। मार बरन झोटा। अरे एक चाय एक रुपया कहलू ये, ये तरकारी वाली, ये। ए, तरकारी वाली। गे दैया, गे दैया, गांव घर में देखै छी आइ काल्हि के मौगी सब बियाह शादी कऽ के अयलै हँ तकरा धब धब धिया पुता होइए, आ हमरा पुतहु के 4 साल भऽ गेलै बियाह के, अखन तक एगो मुसरियो ने पैदा कलकै, मुसरियो ने। हमरा बुझि पड़ै है कि कोई धोछी सब हमरा पुतहु के कोख हंसोति देलकै है। अब भगवान जाने के की हमरा पुतहु के कऽ देलक हँ से नहीं ए, जाने। बुलिया दादी गे, गे बुलिया दादी। है के छे? कहलियै कथी की? लए हमरा टोकले है? कहलियै की, ए, छलछती पूजा हम सब कऽ लै छियै छोटका छोटका, ए, छला छा, बुझि गेलही? ए, कहलियै चंदा दी ने छलछती माई के नाम अरे पर। हम सरस्वती पूजा के नहीं मानै छियै, आ हम कतऽ से चंदा दियौ रे? हम अपने झकै छी। हमरा पुतहु के 4 साल भऽ गेलक, अखन तक हमरा पुतहु के एको गो धिया पुता नहीं भेलक, ताहि ला हम झोंकैत रहै छी। गे। आ हम चंदा दियौ। गे बुलिया गे केहन बात करे छै हैं अरे छलछती माई के कृपा ला तो जलू ले तो पुतो के धिया पुता रे हेतै एगो बात कहियौ हम सरस्वती पूजा के नहीं मानै छियै हम ने चंदा उंदा के गै, दै छियै गै बुझली बुलिया ना गै, गै केहन छै गे हैं केहन भऽ गेला तू हैं के छै पकि गेलो तोला अखन तक तोला एको लत्ती ज्ञान नहि छौ अरे छलछतिया माई के कृपा छै लोक लोक के विद्या होइ छै ज्ञान होइ छै हैं आ तब तू एहन बात बाजै छै अरे तू सब एतनी एतनी गो छोरा सब सरस्वती पूजा मनै करबे आय बड़का बड़का बुजुर्ग सरस्वती पूजा नहीं मना उ सब चल गेलै आ तू आजकल अइले तू सब नया पर उतरले गोसाई जगलौ ह आय और के प्रधान भेल आ कहावत रे ऐसे वाला नहीं काज कर कह दै छियो गे। सरस्वती पूजा मनाबै छै दोस्त जे हमला सबके मन में भावना जागले मन में छलदा एले छलछती माई के पूजा कली तऽ कऽ लै छियै ताहि लए तोरा किया एतला रे बौआ एगो बात कहियो मन में भावना अइलौ या सरस्वती पूजा जगलौ त तूहे सब मनो हम सरस्वती पूजा के नहीं मानै छी आ हम नहीं कहियो सरस्वती पूजा बनै मनैलियै जे आइ जाब सरस्वती पूजा के पूजे ला जाइ छी अड़हुल फूल से सरस्वती मैया के पूजे ला हमरा नहीं मनावे के है हाँ मनोगा और के पर त गोसाई जगलौ है नया नया पर ई की बाजै बाप रे छी? बा अपना दिल लेके हम अपने झोंक रहल छी अपना पुतहु के टेंशन में दिन रात शोक से मर रहल छी जी दोछ ले देखी देखी केहन बात बाजि देलकै बुलिया आँय कोनो अरे देखी न। इहो नाम पर के अथिए बाजै छै की कलबी दोछ की कलबी जकरा जकरा जे जेहन दिमाग लय तेहन बात बाजै कन आँय आब केना हेतौ दोस रो देखी भाई कोई नहीं चंदा दे कन छल पूजा के आँय अब केना मनेबी चल ना एहि गाँवमे घुसै छी आ चल तू आइए आ हेलो डॉक्टर साहेब हाँ हाँ कहलहुँ राइते से हमर बकरी जे है से डिरिया रहल छै आ तऽ बोतू से नहि देखलियै बोतू से कहाँ देखेलियै कहली खानो पीना नहि खा रहल छै एकदम चाल जे पूरा धऽ लेने छै बकरी आ अच्छा हम अबै छी 12 बजे तक देख लै छी 12 बजे तक हाँ हाँ अच्छा अच्छा हेतै जल्दी आबि छोड़ा चौथी मैया की जय काका हो काका हो कहलियै की काका हो हम तऽ छल छती पूजा कऽ लै छियै जल्दी छन चंदा दऽ दह तू पैसा एक कचे बौआ हाँ हाँ काका के नाम काका के नाम अरे रे रुक ना रुक ना तब नाम पाँच, लिखे छः, एक अरे रुक ना की कहक ना अरे 5 गो रुपया तो हम देबे नहीं करबो आ 500 रुपया तू मांगे छे ओ केहन बात कर ले जाक आय हम सब छोटका छोटका टीम मिल के सरस्वती पूजा हम सब कर रहल छियै तू नहि देबहक तऽ फेल केना करबै हम सब पूजा बौआ बाप रे कही ग बुली अथी पैसा देतो आ तब करिए हैं? भाई। चंदा मांग के लोग पूजा करते रे ओ, हैं? हम तो अपने बकरी में तबाह भेल छी ओ हम सब तऽ अपना जेबी से लगेबे करबै लेकिन ओतबे रुपैआ छै ने हेतै आ ले केछो लेतै बै लेतै पलछादी बुनिया छने तऽ छै अलग आ तकर बाद टेंट पंडाल लगतै डीजे बजतै लली झली लगतै आँय तब ने सरस्वती मैया के धूमधाम से पूजा करबै सबके ठीका हम ही लेने छियौ हैं जे हम चंदा दियो चलि जो बुआ कहि देलियो भाई केना बात कर ले जा काका केना बात करे रे दादा ने काका चंदा हम हम किया दियो चंदा जो ना तू अले नहीं पाँच छः एक रुपया दे भागता कम से कम चला दू छः 51 रे रे रुक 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 तब लिखे एकटा रुपया नहीं देबो बुझलिए हेलो दोस्त चल जाए तो की दोस्त अना अना नहीं मानतो काका आ टीका कर दी हेलो एक मिनट एक मिनट जय हो छलछती मैया जय हो टिक्का कृपा कऽ देलही तऽ बनने बौआ लइहा। टिक्का कऽ देलही तऽ एकर ई नहि मतलब कि हम तोरा चंदा दऽ देबो जा दे हमरा जाइ छी हम डॉक्टर हो साहब लग हो काका हो हाँ हाँ दाखना दाखना ना काका रे छोरा रे दाखना हो मुंह बंद कर बोले भाई दाखना हो काका हो हो रे गदैया गदैया ओते लेट भऽ गेलिया भोर में उठऽ छियै तऽ काम एगो भेलिया आ मर्दवा अतै तऽ बजबे करतै हमर सोलो पीसल यऽ एन्नी कर छी तऽ ओन्नी आस जरिया ओन्नी कर छी तऽ ओन्नी आस जरिया ए भौजी ये भौजी जय हो जय हो चलो छती मैया की जय हो चलो छती मैया की जय हो जय हो की भेल आले भौजी चल जल्दी पूजा के चंदा जल्दी चल खता खती कालू आइत ना तऽ मांगि लेब ना आले छोलू ना भौजी कालो की जल्दी छन चंदा दियो आले चलो का रुपया त लाखने हेबै ना ये- भैया छे चोला के हमरा दैये एगो रुपया कमा के से हमरा देतै से कहू तऽ आइ ओए हे ले दोस्त झुना ला अच्छा हमरा की जल्दी दोस्त की की बाजि रहल छै दोस्त आले कुछ कही ना तू अपने छे यार ये भौजी जो ना हाँ, यौ। जो ना चुचकाइल के ले ना दिन भौजी कम से कम 501 रुपया हां भौजी आइया नाम छे अहाँ देखै छी अहाँके भैया हमरा कमा के दैया से आले कमा के दैत नहि हैत नहि तऽ छीट चाट लगेने ओए छियै होए हैं? अरे लाले लाले छीट छाट। छाली ओथावा के लाली है अले लाल लाल छाली ओथवा के लाली नीक लागैया, हाय नीक लागैया। जल्दी दिया, जल्दी दिया भौजी नाम से। ओए, ओए, के जा रे? ओए, अंगना में क्या घुसा दिला पूछल? ओए, जा दुनू। अरे भैया, भैया, भैया तू चल ला, टोले इंतजार करे चलिया। देखो भौजी के मांगे चलिए चंदा, जो भौजी नहीं दलका, कल का भैया आता भैया से मांग ले। अब तू यहाँ दादा है ना, चल चौथी पूजा के चंदा। कौन बात के चंदा? कौन बात के सरस्वती पूजा चंदा? करै चल छियै चौथी ने। पूजा के चंदा। ये सुनू एक ना, तो बिना पूछल अंगना में घुस जाइ छी, जब आते अंगना में कोई न रहे है, हमर कन्या अकेला रहे आ दुनू लफंगा अंगना में घुस हमरा कन्या से हंसी मजाक करे छै। हम यौ, देखलियै सुनू ने। तऽ। देखा के भौजी चले ते सरस्वती कन्या पूजा हंसी है मजाक तऽ करिए। पैसा केना नहीं देबी सकौ तऽ? ज्यादा लबो लबो नहीं करू, हमारा पैसा नहीं है, हम दिए चंदा वंदा। ये ई भगवान सब से- बात की पूजा के नाम पर ना पिए खाए है कर। हाय, ए, हाय, पिए खाए के छियै का? हाय हो। भगवान के कोनो अथी है से पिए खतै? भगवान के पूजा है तऽ सब लोग दही ना। आय हो भैया, केहन बात कर ले छा? आय हमला सबके उमलो तऽ देखा, पिए खाए वाला उमल है। अच्छा ई बता, कते चंदा लै छी तू दुनू? आले जे देबहक, 551 रुपया दऽ देबहक तऽ ठीक लते मन चुखा भैया। 551। नहीं तो दूसरा का ए, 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 आय। लिखे से पहले पूछली कि देबहक कि नहीं देबहक। हमरा पास 551 रुपया नहीं है, यौ, पाँच सुनू में ना, जुड़बे नहीं करे सुनू हमरा। ना, कम कऽ दियौ ना, मिला जुला आ के चलू। दिअ ना। ए, आय चलू। काल मार दू चार बच्चे एकावन। मुँहे लाल कऽ देबह हम। दू चार एकावन। भौजी दैला तैयार छै, आ भौजी अहाँ दैला की तैयार छै? हम ले सीधा रास्ता से- हाय, ये केना कर छियै? आ, लुक जाना, लुक जाना। रुक जा ना, मूर्ति और- आओ, लुकाना, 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 मूर्ति ले जाना, मूर्ति नहीं नहीं ना। बाप रे बाप, बुझाता केहन लोग छावे का। तो जा। आय हो, एना तू मूली पकड़ के ठेल दे छा। आय भाग। जना की लागे कन्या ने दोबारा से नहीं तो घर पे जाके तोरा माय बाप के खूब बेइज्जती कर देबो हम, सीधा से कह देलियो हन। कोई बात नहीं, कोई बात नहीं, नहीं दे के हाथ, कोई बात नहीं, नहीं दोस्त दे। देखी दोस्त की बदले दोस्त। जी लो। आय आइ 4 महीना से नैहरा में छेली गो, आइ जाइ छी ससुरा। आइ हमर बाल बच्चा की खेन हेतै या की पीने होतै, अड़ोसिया पड़ोसिया केकरा के होइ है। आ की भेलै रौ भतीजा? गे की कथी ले मनुआ के बैठल छै? गे की कहै छै भतीजा, लोग सब निकाल देलक नतीजा। नतीजा कथी भेलौ से रौ? की कहियो दीदी, अले हम दुनू गोला दोस्त सोचलू कि धूमधाम से सरस्वती पूजा कऽ लेबै। हाँ। अच्छे लोग आयल छै, गेलू चंदा मांगे ला, कोई नहीं देलक चंदा। आइ रौ, ताहि दुआरे मन हुआ एते है ग गाँव में, एते आदमी है, एते बड़का टोल है, ओहि टोल में तोरा और के कोई नहीं देलकौ ग कोई चंदा? नहीं देलकै दीदी। देखी ने, एको गो रुपैआ नहीं उपल भेलै। की कहै छै? देखी तऽ अपना अपना बाल बच्चा ले ओकरा और के होइ है, आ भगवान पर के नाम पर देतै तऽ ओकरा कथी भऽ जेतै रौ? आँय उएह ने, सबके अंगने अंगने गेलियौ, पेल दाली पकड़लू, गोहलिया केलहुँ, लेकिन कोई किया छुनतो कोई हमरा की मतलब इएह ओहि आयल छै। आँय आ बुझी तऽ। सुन ना भतीजा, तू टेंशन नहीं ले, जान ले हमर बात सुन। रौ हम एली ना रौ, चंदा नहीं देतै, भगवान के नाम पर नहीं देतै। भिखारी और अबै है दारू सारा पियै ले, ओकरा और के रहै है, आ भगवान के नाम पर चंदा देतै तऽ बड़का जुलूम भऽ जेतै रौ। उएह ने। आँय? उएह ने दीदी, कहलियौ की दीदी कनि चलना हमला छाथे, तू गाँव में चलना आ सबके कहिए कनि चंदा देते। हमला सबके बच्चा देखे ना। हाँ। तो सब थोथिया के भगा दे, कन कोई चेतन हेबे नहीं कन साथ में। तोरा बच्चा देख, बाप रे बाप, रौ बच्चा के तऽ और खाता खच दैत रहे है सरस्वती पूजा के चंदा रौ। नहीं दै छै दीदी, बच्चे के केहन- ठेल दै छै। केहन छोटिया केहन के लोग बगा। सब भऽ गेलै मक्खी चूच। की कहै छै गे, मुर्गा माछ ई गे, रंग बिरंग के चीज सब खाय लए होइ है लोक सबके, आ भगवान के नाम पर चंदा मांगे छियै 51 21 गो रुपैआ, आ से नहि दै लए चल तऽ तोरा के के नहीं देलकौ ग चंदा? यही मारि से ओकरा हम नेर नहीं गुरका देले तऽ हमरे नाम नहीं मिलतै या भाई। चल तऽ रौ, चल, चल चल, चल चल चल। दोस्त। हरा साग सब्जी ले जाय जेबै, ये ले जाय जाओ साग सब्जी, हरा हरा छै, बाजार से सस्ता सुविस्ता। बुझ कतबो चिचियाइ छै कनिको फरके नहि पड़े। पता नहि 2-4 दिन से के मुँह छिमारि देलकै, की भेलै नहि भेलै, केकर नजर गुजर लागल, सब्जी नहि हमर बिकाइ हाके। कथी झुन मुनाइ आँय, के दीदी आई है यो तलकाली वाली नहीं देलकै। के सब्जी जो लेबै हम दिन ये? रह चंदा अपनो जे मांगने आ ये छलियै, कनिया ओहिना नहि देला। ई कोन याद रखै ये यहाँ के? हँ, की भेलै? ई धिया पुता ई सरस्वती पूजा है, मूर्ति है बैठे ने, तऽ चंदा कैला नहीं देलिएगा? अरे तो हम चंदा किया दिया? अपन पूजा पाठ जे करते, मूर्ति बैठते, चाहे कुछो करते, तो अपना पैसा से ने करते, है हम कथी ला दिया? ई तऽ खुशी के बात है, ई तऽ खुशी के बात है, गांव के तऽ सबके खुशी होय के चाही। आय भगवान के नाम पर यहाँ चंदा दऽ देबै 400 500 तऽ यहाँ के घटि जायत। देखो, एक तो हमर अपने धंधा पानी मंदा है, चले नहीं है, आ ओकरा वएह दुआरे चंदा नहि देलियै तऽ सरस्वती माय ओहिमे पेश देने यऽ, बुझलियै ना? केहन बात करै छी? आँय? ई बात कहया कर, आँय? सुनू हमर बात, ई खा के जे पट्टा पहलवान छियै ओ सब नहि चलत सब दिना, बुझलियै ने? सरस्वती पूजा के चंदा दिही पड़त, बुझलियै ने? ओ देबै ने तऽ भगवानो कहते हमरा ले भलाई करे है, टोलो मोहल्लो के लोक नीके बात कहत। बाप रे बाप, दूर अरे जाओ, हमरा सबके केहन भऽ चंदा गेलियै? तें ने हम सब सरस्वती पूजा ओते तऽ करै लोक छियै। खा के होइक दै है आ भगवान के नाम पर दान कर देते तऽ कथी भऽ जेतै यै? नहि लबर सटकी मौगी कहाँ के नहीं तन गे। एक तऽ हम आइ देने लेतियै चंदा तऽ यहाँ के एते खाल में सब्जियो सब सबटा बिका जैते, हाँ। धक धंधा चलते। तब की बुझाय? सही बात आइए ओते कहै के यहाँ क्रीम लगा लेत होइए, ओते के सिया के यहाँ के तऽ दारू शराब पी के उड़ा देत होइए। आँय, आ 400 500 कोन भारी बात है? दियौ जल्दी से चंदा। अच्छा ठीक है, जब अहाँ सब कहै छी तऽ लिअ। यहाँ सब कहै छी। 20 गो रुपैआ। भाई, 20 गो रुपया। यहाँ के मन में कोनो लाज शरम नहीं होइए? काली बाली 20 गो रुपया 20 गो। भागो जन से कि हम एक के फाट में हम अंदर धंसा देब, पताल में हम धंसा देब। दिया जल्दी, चल चुपचाप। रौ तू टेंशन नहीं लेना भतीजा, हम छी ने राव। वो गए दीदी ए आय 30 गो रुपया लिया अपन। कम से कम 500 रुपया दियो ने ये। 30 गो तरकारी वाली रुपया। भऽ सब के करे आ जाइ छी, एक तऽ हमर सब भाई दियौ ने जल्दी। केना करे छी, केना करे छी? अगर सब पैसा अहीं सबके दऽ देबै तऽ हमर फेर घर दुआर केना चलत? बाप रे, घर दुआर। सरस्वती माई के कृपा लते तऽ यहाँ के घर दुआर धक्का धक चलत। धक्का धक्की फाका फाक चलत। एक साल पर सरस्वती पूजा ये भैया 500 रुपया चंदा दऽ देबै तऽ कथी भऽ जात यै? एक साल में यहाँ 500 रुपया कमाइ छी। तरकारी अच्छा वाली। ठीक है, ठीक है, लिअ। 510। चोरा पट्टी तरकारी वाली। भाई 530 लिख ना राव। पाँच है बक लबर सच की मोगी दी और गांव के नाम रोशन करे जाए जो ऐसे नहीं करी, धिया पुता है, बाल बच्चा है। 530। हे, 500। लेकिन अहाँ सब सरस्वती मैया के कहबै कि हमर धंधा पानी नीक जकाँ 30। चले के। सुनू ना, सरस्वती मैया। हाँ गोर लागू, घुरा ये। तारो भतीजा जनहर, जय हो। गोर लागू। हाँ कालू की आबि जाब, अहाँ प्रसादी लऽ जाब आ धिया पुता के हाँ। सबके लऽ के आयब। जे दिन अच्छा, पूजा ठीक हेतै ने ओहि दिन आयब। चल भतीजा रो चल। बाप रे बाप, गांव चल। घर के मौगी कते ढीठ भऽ जाइ है, केना नहीं चंदा देलकै। गद्दाई गद्दाई गे, मन करे कि चक्का तर में गर्दन चाट के मर जैती रह। हमरा पुतहु के आब कोनो सुर सार नहीं देखै छियै, ने मन ओकिया है ने कुछो होइया। आब तऽ टोलो समाज के लोग हमरा थूक धरैया कि तोर पुतहु बजनिया। हम की करू नहीं करू किछु समझ नहीं आबैया। ओ भगवान, हमरा आब कतौ इहो बुढ़िया रहैके नहि देने गुजारा छलै नहि चंदा, यऽ। इहो भगा देने छल हमरा। यो बुढ़िया नहीं देने छलो चंदा। आ ये दा यहाँ केना नहीं चंदा देने छलियै धिया मिरचैया पुता। वाली। हाँ मिरचैया वाली छी। की कहै छी, अपना दिन लेके झोकै छी। हमरा पुतहु के 4 साल भऽ गेलक लेकिन एगो मुसरियो ने पैदा अखन तक है भेलक हँ। एगो कहावत है, मन चंगा तऽ कठौती में गंगा। हाँ। आय 500 रुपया दैये देती उ चंदा तऽ कथी भऽ जेतौ? ओते ओते बड़का बड़का बिल्डिंग हौ। गे मिरचैया वाली, की कहै छै? हम नहि मानै छी सरस्वती पूजा के आ हम कहियो नहि इस पूजा पाठ करै छी। जे तऽ नहीं मानै छी तब तोहर पुतहु बझिनिया छौ आ भगवान तोरा नेंगरी बना के भेजलकौ। इएह दूगो टांग रहितौ दऽ देने तोरा तऽ लऽ लूट के खैती, ताहि दुआरे तोरा केहन भगवान बात देखै। बजै छै? हजूर भाग, आँय, तू लबर चटकी बुढ़िया। एकदम सही बात कहल- कि तू हमरा कहल किया के- कहै छै गे? हम एते खराब, गे, तू हम तऽ- एते लबरी लुच्ची लफंगी छी जे हाँ हमरा गे। लबरा की कहबे तू? गे तू तऽ जे छै से तऽ गे, दुनिया में गे, गे। दुनिया में आगि लगबै वाली तू छ गे। गद्दाई गद्दाई। नेंगरी नगर सुनली कहाँ के नहीं सरस्वती माई के नाम पर तू चंदा दऽ देबही आँय? तऽ तोरा पुतोह के आइ गई जरूरे ई धिया तऽ खुशी पुता के हेतौ। बात है। आइ हाँ। गांव में लोग और देखते तऽ कहते भी धिया पुता है सरस्वती पूजा के ने, ई तोरा और के कोन नियम होगा गई घर में घुस रहे छै दही चंदा। आइ भगवान के देबी तब ना भगवान हो देखतो, तब ना तोरा घर में सुख बरकत अच्छा तू देतौ। हमरा कह, अगर हम चंदा देबै तऽ हमरा पुतहु के धिया पुता होतै? अगर तू गारंटी लै छै तऽ हम चंदा देबै ला तैयार छियौ। बे तू खच दबर दही चंदा खच दबर तोरा पुतहु के बच्चा होतौ। तू देख लिहन कहला होतै ना। मिरचैया वाली दीदी हमरा कहलक दही ना तू। ठीक छै तऽ हम दऽ दै छी। अरे मन छुद क 10 गो आइ रुपया दे। पदनी बुढ़िया ई 10 गो रुपया देतै चंदा। आइ रख अपन। केहन बात बजै छै तू? पदनी धन की ए, कहाँ के केहन पाँच सौ बात एक रुपया दही चंदा। 501 रुपया। हाँ। गे दीदी, अने ते हम लो ने गुदा ने अने ते भगा दै छै। रौ तऽ तू चुप ना, हम एली ने राउ। ते ने चुप आँय? छी। चाउर गहूम लावे खातिर पैसा रखले कहि छलियै। दही चाउर गहूम तोरा अथी में जाऊ दली अभी कले मचे चाउर गहूम कहाँ ने खाइ। मन छुद क के आइ दी गाय देखिए। 5 साल से तू चाउरे गहूम लबै छी गाय, आ 1 साल से 510 रुपया। 510। आब मन खुश भेलो बौआ? हाँ। आँय? आब जा आब के हमरा मन- आशीर्वाद दे पुतहु के कि हमरा निके निके लाल सन के आय। पोता होय जे हम खेलाओ एते पर बैस के। उ आशीर्वाद देतौ कि तू सरस्वती माय से गोर लगबे, पोता मांगबे या बेटा हाँ। मांगबे। हे सरस्वती मैया, हमरा पुतहु के एहन सुंदर पोता दिया कि हमरा सगरो कहे कि हाँ बम्मा वाली चल, के चल, चल, पोता भेल हाँ चल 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 ए आ दोस्त तू चल ने कहूँ मांग ली है अपना चल में दीदी गई, तू चल। में बुढ़ारी नहीं कर ली है तू बच्चा मांग के तोरी बहिनी लऽ गेल छलियै बोतुल सेहो नहि सुंघलकै केना पाल खेतै दीदी से गई। नहि जानि हैया यो पुलबा ने देलकै पैसा यो चंदा ने देलकै। हाउ हँ दाइ गे दूर जा ताहि दुआरे तोरा 3 बेर धक्का लगला अभी तक जिंदे छ आँय बियाह दुआरे तोरा और के एहि पृथ्वी पर अत्याचार तोरा और के करै छ हाउ गे हम की कह देलियौ जे तू एना एना बजै ई छै दूगो ढुनमुन ढुनमुन धिया पुता गेल छलै चंदा मांग ले आँय तऽ तू केना नहि चंदा देलहक गा? चंदा किया दिए भगवान पर हमरा विश्वासे नहीं है भरोसे नहीं है तऽ हम चंदा केना दऽ दियै? की दीदी की बाप बाजै रे, छै भगवान पर तो ओते पृथ्वी में सबके भगवान पर भरोसा है ओनाहिते उ माटि के मूर्ति बना के ओते करोड़ के करोड़ लाख के लाख रुपया खर्चा करे है पदना काका नहीं तन गे चुप मुंह बंद कर ओकरा सब जे है ना बेवकूफ है ओकरा सबके दिमागे नहीं है ताहि दुआरे भगवान पर भरोसा करे हौ बेवकूफ त तू छ तू छ बेवकूफ कहे कोनो ओहि जन्म में दुख हेरे है तू त इएह जन्म में पूरे दुख तू हेरे छ तड़को से तोरा धक्का लागि गेला त कत कत इलाज भेला की की केला तू आ तबे धरती पर जिंदा छ। भगवान नहीं तके तऽ हमरा धक्के नहीं लगा इतना तड़क में ए, अखन कतऽ गेल छला तू हैं? कहाँ गेल छला गेल छलियै बोतुल तऽ हैं, बोती बोतुल छुमल- सुंघल नहीं सुंघलकै बोतुल केना छुनता का काकी त तोरा सुंघबे नहीं केलका आई कुमार ठलिया बकरी के केना उ गोता सुंघता आई कुमार ठलिया बकरी के आब हम की करी मन एकरे छू- पीछे तऽ हम परेशान भऽ गेल छी आ ओकरे डॉक्टर पीछे मन छुदे नहि लाखै छै आब तऽ बतू कतऽ छै छुनते मन सहिए ने दोस्त हँ रे भाई जनम के मन खड़ा पका भेला तऽ तऽ हमरा ज्ञान सिखबै छै हैं आइ ज्ञान जनम नहि के सिखै खड़ा छै। भेलै यौ आइ हौ आइ हौ काका आइ जनम के खड़ा भेलै तऽ कहिया आँय? गे 4 साल 5 साल पहिले तऽ ओहिना जे है से बौआइ छलैया ओ तैयो तोरा से बेसी ओकरा के दिमाग है उ कते केलकै मरबह तऽ लऽ के जेबह सबटा पैसा ओहि धन दौलत में अगिया नहीं लागि जेतह कि वएह जे भलाई दुनिया में रहबह केने सेहे साथ में जेता भगवान लना ओहन जवाब दिअ पड़तै नहि तऽ तोहर की मतलब हम लुटा दियै आँय लुटा दियै ई लुटबै के बात भेलै दौ चंदा दह तू सब जिद नहि कर अब नहि मानै छै तऽ हैया ले जल्दी दह ले, 20 गो रुपया ले 20 रुपया की 20 रुपया अपन तू ही राख ल 20 रुपया चंदा भेलै हौ 20 रुपया में काल्हि एकटा 1 किलो अथियो नहि देतै केसौरो नहि देतै नहि देतै तऽ हम की कऽ सकै छियै से खुशी खुशी 500 रुपया दह मन में दुख राख के नहि दह खुशी से दह धूम धड़ाका छै सरस्वती माय के पूजा करबै तो- तऽ 20 रुपया में की हेतै एगो ना- अगरबत्तियो के डिब्बा एतै बढ़िया वाला नाच बजा सबटा एतै आ तू देख तू चंदा दहा देख तोहर बकरी बहै ह कि नहि बहै ह ओकर माँ सरस्वती के दया रहतै तऽ भऽ जेतै हाँ भऽ जेतै दह ना अले खुशी मन मन से दह। शुद्ध कऽ के दहा मन शुद्ध कऽ कऽ हाँ अच्छा से है तऽ हम मन शुद्ध कऽ कऽ दै छियौ कते 500 1000 दऽ दहक ने 1000 दऽ दहक दऽ दह दऽ दह काका हौ 1000 रुपया दऽ दह हे बहुते नाम लेतऽ आ सबसे ऊपर में हमर नाम रहलाक चाही 1000 मेक में लॉन्च कऽ देबै हाँ। ई लाखी नहि अले 1020 रुपया दे चल हाँ, चल। 1020 ओनाहिते हे मोरबा तऽ कोनो चीज नहि लऽ कऽ जेबह कोइ एतऽ चंदा उंदा मांगले तऽ भगै ह ने कोनो भीख मांगा उका के नहि भगबै भगै ह इएह सब देने रहब तऽ भगवान ऊपर में सही बात कह चल हाँ, दीदी जवाब गई। के सवाब चल, दिअ चल, पड़तै। आगे चल तऽ चल, भतीजा आगे रौ के देने हौ तोरा चंदा देने गे दैया गे दैया की भऽ गेलै मर्दबा के 5 दिन से दवाई खाई तैयो नहीं ठीक होई हे माता रानी की भऽ गेलै अहाँके कहै छलियै हम से चंदा ए कन्ना अहाँके ठीक है केना ठीक है आइ जे सरस्वती माता के अपमान करते ओकरा दवाई दिलो छूट करते किनो ने छूट कऽ सकैए की गे दीदी हाँ रे बौआ टेंशन नहीं लिया हे अकला अंगना आयल छलियो दीदी हाँ। से एते अपमान केलको सरस्वती माय के कहलकै हम नहि कुछ मानै छी चल निकल निकल हमरा फटकाइल अरे के मुचलिया वाली तो ई को नियम है ये आइ से आके ये तबियत खराब आ माँ सरस्वती के ना पहा चंदा नहीं देलिए गा ये फुआ हम तऽ कहलियै दऽ दियौ आ उ नहि देलकै तऽ हम की करी से कहू तऽ अहीं सुनू ना 1000 1500 5000 10000 हॉस्पिटल में जा हॉस्पिटल में जाके खर्चा कर छे त नहीं आ भगवान के नाम पर 1500 दे देबे त कोर के कहलियै हम 400 500 दऽ दी तऽ कही हम नहि देबै आ ओहिसँ दुगुना लागि गेलै पैसा जब जब बेचे आया ई मनचुका भैया हमरा केलके त तू कथी ले टेंशन देख लै छे देखै है माँ सरस्वती के द्वार देखै छी हगत हगत बाथरूमे भरै एक साल में 3 बेर बाथरूम साफ करै है देखली आय है दूर जो पदनी के बेटी कहाँ के तें कहै छी देखलियै एखन तू- देखलियै हमरा करै की छियै कहै छियै हमर कोन गलती आय ये भौजी ये तोहर तऽ से हौ तू तऽ कम से कम सिखा सकै छलही कि हँ ये से एना से एना करू रास्ता देखबै आइ गई मौगी रहै है ग पागल तऽ कथी घर वाला के लऽ कऽ चलऽ पड़ै घर वाला रहै पागल तऽ मौगी के लऽ कऽ चलऽ पड़ै हमरा बसीने जरैती ने तऽ अंगुरी पर हम नचैती मर्दबा के अंगुरी हमरा पर बसीने नचैती। है आय ये भौजी अले उ सब झंझट छोलू आ कहलहुँ अखन तो अहाँ सरस्वती मैया के नाम पर चंदा दऽ चंदा दियौ। दियौ। तऽ देखबै भैया जलूले ठीक भऽ जायत। ये आ एके साल में टनमना लगतै आ रौदा में चलऽ लगतै आ धूप लगबऽ लगतै शरीर में। जो 4000 रुपया रखने छलियै सेहो दवाई भऽ गेलै, कतऽ से दू? बाप रे गे, दवाई भऽ गेलौ। ओते हमरा ना अथी नहि कर, दवाई भऽ लाखक गेलौ लाख कहानी। रुपैआ खर्चा भऽ जायत चली ए, बीमार जे हकन ओहिमे खर्चा भऽ जायत। जल्दी कथी देखै छै गे? दही ना 5,000 ना मारि रुपैआ फुलका से हम देबै। लो लेबी तऽ फोड़ देबो हम। दही चंदा। कते रुपया लेबै? गे बुआ कते गे, चंदा दही? दही ना ऐसा दही की ले लेतौ। गे बुआ। हाँ बउआ बोल ना। गे बहुत दर्द होया पेट में गे। दर्द होय हौ? मोने मार। रे भगवान के नाम पर तोरा और के दान करबै तऽ कथी भऽ जेतौ रे? गलती भऽ गेल भाई, बुआ 20 गे। रुपया ले अपन, 20 रुपया गई, 501 रुपया चंदा दे रे, 20 रुपया लऽ लिअ ना। ई कर- पदनी के बेटी लग। अच्छा देखियो तऽ खुला रुपैआ कतौ है, देखियो तऽ छबटा पंचैये है खाली। आइया मत बात नहीं मानबै। पहले बात मानतै हैं, ओते धूमधाम से नाच डीजे बाजा सबटा करतै। हाँ हाँ चाहे का बात कया कन कचौल बैल बुनिया तुनिया छनेतै आले देबै तब कल बाजे ने छनेतै। ये बिजलिया वाली है। लाओ। ये में- दियौ कते ने। है 500 रुपया? आ कोई एक चंदा उंदा मांग ले तो ओकरा भगेबै नहीं, कियाकि देने रहबै मोरा तक कथू लऽ कऽ नहीं ये जाए। बुआ, हम बुझै छी सब कुछ, हमर दवा के समझियौ ने अहाँ। मर्दाबा के समझे। आँय? सुन ले बौआ राव, कोई कोनो चीज मांग ले तो दे दिहन, मोरबे त एकटा ई कपड़ा त साथ में जेबे नहीं करतौ, जे करम रहबे केने सेहा जेतौ गे ऊपर। बुआ चल गे, दीदी, चल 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 फुआ चल। चल। देखी रे फुआ गे। कहल कोई जे कहानी। आई गे फुआ, आँय? आई तू एली हम लाल के छाते चंदा मांगला तो खाली देखी ना एहि प्लेट में खाली पंचैये है। त सुन ना रौ भतीजा, रौ चंदा मांगे ले तोरा और के दिमागे ने ओहो एकटा कले होय छै सरस्वती। हाँ तब कथी? अच्छा। देखी ककरो बीमारी है त ककरो पुतोह के बच्चा नहीं होय है त ककरो बकरी नहीं बहाय है। हाँ। देखी त वएह सब भगवान देखे है। आई चंदा जे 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 देलकै ग तकरा देखी माँ सरस्वती बाप रे बाप कोनो चीज के कमी नहीं रखते, कोनो चीज के नहीं। जल्दी सही चल। बात छै। बुआ ये नीक जकाँ पंडाल के सजा दिअ, हम बुझलहुँ ने। और वैसे पहले की उ जाबे तक अबै अबै उ सब चुनल बौआ सब, ओहिसँ पहिले हमरा सारा तैयारी कर देके छै, ठीक छै? अहाँ टेंशन किया करै छी? एहन एहन झमकौआ लटकौआ कपड़ा देब ना, हमर टेंट नामी गामी टेंट है। अच्छा ताहि दुआरे तऽ हम अहीँके कहलहुँ हँ। बौआ रे, जे ई झालर गिर गेलो रे, तो जा, जा, जा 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 जा। ये काकी अहाँ की करै छियै? हम टेबुल सब साफ। चल दीदी देखी तू चली तब ने चंदा एते उछले ले। तऽ ठीके रहो। बोलबै जा। टेंटो पंडाल सब लागि गेलै, बुझे कहो चीज लागि गेलै। अरे मूर्ति रहो चलि आयल राव। रोबै सब किछु चलि एलै, सारा तैयारी भऽ गेल छै। आ ये चोलापति वाली की अहाँ तऽ काली हम सरस्वती पूजा के नहि मानै छी तऽ अहाँ केना चलि एलियै ये? की कहै छियै बौआ, हमर बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छलै, पता नहि माथामे हमर की भऽ गेल छलै, नहि भऽ गेल छलै जे एहन एहन बात बाजि देली हम। लेकिन हे आब हमर माथा सही भऽ गेल, आब हम सरस्वती पूजा खूब धूमधाम से करबै। अहू से तऽ की हमर घर वाला हाँ। पियकरा छै, खाली पिए खाइ छलै हँ, से पिनाइ खेनाइ छोड़ि कऽ हमरा की कहलकै हाँ। कि तू खाली आब घर में बैठ कऽ बच्चा के सम्हार हाँ। आ घर के काम देख आ तरकारी फरकारी अपने हम बेचब, बुझियौ तऽ बुझियै ये। सरस्वती मैया के महिमा से ना। तब ई टेबा पर जे पहिने बेचै छलियै तरकारी से या तऽ यहाँ पक्का पर घुर घुर कऽ बेचब तरकारी, बात। ओकरे देने याई। हाँ, तऽ आँय? सरस्वती अरे मैया के चल देन। ई टेंटो वाला चलि एलै। जा। टेंट वाला तू तऽ बहुते पैसा मांगे छला, हम तोर पंडाल लगेबो तऽ पैसा बहुते लगतो, तू केना आबि गेलक अपने मने हो? दूर कहलिए धिया पुता है, ओकरा के सरस्वती पूजा निमाय दै छी, ताहि दुआरे चलि एलहुँ हम। ओ ठीके केले बौआ रे बौआ, सरस्वती माई के दया रहतौ तऽ तोरा बढ़िया बढ़िया आदमी खोतौ टेंट लऽ कऽ, जानले? नहीं टेंशन करिहे बौआ रौ। अरे तुली में ई बम्मा पुल वाली दादी किया एले? ई तऽ रहौ ओहि दिना बैठल। कहलियो कि एते दिन हमरा पुतहु के धिया पुता नहि ने होइ छलै, हाँ। 4 साल शादी के भऽ गेल छलै, तऽ हमरा पुतहु के मन की एलै, उल्टी भेलै आ डॉक्टर के पास जे गेलियै तऽ डॉक्टर कहलकै कि से एकरा पेट में धिया पुता छै। अरे तुली में हाँ। तऽ ई तऽ खुशी के बात छौ। तब ने हम सरस्वती मैया के मानै छियै, हिनकर तऽ महिमा अपरम्पार छै, एहे दुआरे हमरा पुतहु के धिया पुता भेलो, बड हम खुश छियै। और ओहो से तऽ की हाँ। हम बमा वाली काकी मिला कऽ पैसा देलियै तब मूर्ति लेलियै सरस्वती मैया के। हाँ। अरे बा एहने दिमाग रखब सब गोटा, एहने दिमाग रखब, बुझलियै ना? सही बात, हाँ। सही कहलियै। अये मलके अरे तुली के अहो बुलबा तू आयल छक? हाँ, हमर बकरी बाहि गेला है। बकरी बाहि गेल काका? हाँ बुझा देखो। तू आ, तू आ, हो तू हो। नहि नहि, ए केहन बात करै छै? अच्छा अच्छा, जा जा जा, की पूछ देलिए? अच्छा, तोहर बकरी खसिए बिये त यही बेरा। हाँ, बाप रे चल, बाप, चल, बड़ी माई नीक के बच्चा कृपा देतै। देखिए, 6 महीना पर तोहर बकरी बिये त। हाँ, हेलो, तेल में आब सब कुछ भऽ गेलै, आब तो कुछो के कमी नहीं। कमी है नहीं तो। कनी बहुत जा, कमी छै। प्रसाद उरसाद कहाँ लुलही गराव? हाँ, प्रसादिए नहीं एले के चल बेल के आनते। प्रसादी के टेंशन कैला लै छै तू सब? हाँ। रे बुआ, हम छियै ने, प्रसादी के जे है से जिम्मेवारी हमर। तोहल? हाँ, हम देबो ने। आब लू, आब की चाही? अरे तेल के तब तो कोनो बाते नहीं कर, लेकिन अखन तो टेंशन है गे दीदी। कथी के? कथी के टेंशन हो? तू कोन रहू, हम छी नहीं अभी। बुनिया के ना हेतै दोष। उहे तो बात है, कन बुनिया छने त बेचन जब आबे के चाही ना। हाँ। अरे ओकर टेंशन तू कथी ला लै छे? अरे हम छियै ना, हम कर देबै सबटा, जे भी खर्चा पानी लगतै। हाँ, बमा वाली कह देते। लेकिन कते तैयो खुशी के बात तैयो बात छै। है, एगो एगो छुन छनाता लागे एकर। तोरा कथी सुन सुनटा लगे भतीजबा? अले चाहे छी हम चलचती माई के पूजा कली त धूमधाम से कली। हाँ, अले डीजे बाजा नहीं बजते त केना नीक लगते? हाँ, छन गलो नहीं लगते। ए, ओकर टेंशन तू केला करे छियै? हम टेंट फ्री में देलियो, त बजो हमरा तरफ से फ्रीए में। बजो प्लीज। सरस्वती मैया की। सरस्वती माता बिना पुस्तक धारी की जय। हंस वाहिनी की जय, सरस्वती मैया की जय। भैया मनचुका भैया, तू चल लक, तू त बीमार चलाक न पड़ल? हाँ, बीमार छलियै, मने मने हम हंस वाहिनी सरस्वती मैया के हम गुणगान गेलियै, मैया हमरा ठीक कऽ देलखिन। समझैली बुझैलियै तै पढ़लियै। आ ओ हो गई वाला बीमारी ठीक भेल हौ? एकदम बुआ, ठीक भऽ गेलै, एकदम ठीक भऽ गेलै। बरन ढन कहाँ के। सब भगवान के महिमा छै। अरे, जहाँ पर हिनकर शक्ति है, हाँ, तहाँ पर तो की नहीं हो सके है कल। सही बात, सही बात। हाँ, सही लेकिन बात। हे हे हे, एगो बात, एगो बात, एगो बात कहलिए कि एते धूमधाम से चलचती पूजा करबै तो ओहिमे त नाच प्रोग्राम तो होई के चाही। भतीजा को मारना बौआ रे, बेटा। नाच प्रोग्राम के हमरा पे छोड़ दे, हम बहुते के चिन्है छियै, चिन्है हम अपना डांस करवा देबो। हाँ, तू किया करबे भी? ए मिर्चैया वाली कहिया काम एतै? रहू, हम जे अपना ग्रुप लेना फोन करबा हाँ। तो उ कमर लचकावे वाली, हिलावे डोलावे वाली सब एतै। अरे चल में चलचती माता हंस वाहिनी की जय, हंस वाहिनी की जय, बिना पुस्तक धारने की जय। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल वीडियो अपने के जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अगर मन में सच्चा भाव भक्ति प्रेम रहे तो जरूर भगवान ओकर इच्छा पूरा करै छथिन। आइ दुनू बच्चा के मन में श्रद्धा भक्ति भाव छलै कि हम सरस्वती पूजा करू, और देखलिए सरस्वती पूजा केना सफल भेलै। देखियौ, जखन अहाँ कोनो नीक काज करऽ लए एबै तऽ ओहिमे बाधा बहुत अबै छै, लेकिन हर बाधा, हर संकट के, हर परेशानीसँ लड़ैत जे आदमी आगाँ बढ़ै छै वएह असली वीर होइ छै। और ई दुनू बच्चा हताश नहि भेलै और अंतिम घड़ी तक माता के प्रति प्रेम भक्ति भाव श्रद्धा बनेने रखलखिन और बाद में जाकर सरस्वती मैया साथ देलखिन। जकरा मन में भक्ति भाव पूजा के भावो नहि छलै कि हम सब करू, सबके मन में आशा जगलै और सब भक्ति भावसँ सब आदमी जुड़लकै। हमरा कहऽके तात्पर्य ई यऽ कि अहूँके घर गाँव घरमे अगर कोनो आदमी एहन छै, कोनो गरीब लचरल व्यक्ति छै जे अगर सरस्वती पूजा जिनका मनमे होइ छनि जे हम करी, तऽ अहाँ सबके साथ देबाक चाही। ई नहि कि ओकरा जे छै से ओकरा परमे हँसबाक चाही। अहूँ सबके अगल बगल अगर कोनो एहि तरहके व्यक्ति यऽ तऽ ओकरा मदद करू और धूमधामसँ पूजा करू। सरस्वती मैया ज्ञानके देवी छथिन, अहाँ सबके जरूर नीक सद्बुद्धि देता। हमर सबके इएह तरहके मोटिवेशनल ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल अइ ए एम फिल्म प्रोडक्शन, ओकरा सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। बढ़िया बढ़िया हर रोज कहानी अबै छै, ज्ञानवर्धक कहानी, पूरा परिवार के साथ में बैस कऽ अपने सब आनंद लऽ सकै छी। हाँ, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा, ओहि पर फॉलो करू। फेसबुक पर भी हमरा सबके हर दिन नया नया वीडियो देख सकै छी। एक साथ फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।